एकटा फल जे मंदिर में चढ़ैत अछि, दवाखाना में काज अबैत अछि आ रसोई में स्वाद दैत अछि। बेलक इतिहास अछि हजारों साल पुरान बहाइन। अथर्ववेद आ आयुर्वेद में बेलकें श्रेष्ठ औषधि कहल गेल अछि। अछि। बेल भगवान शिव के अत्यंत प्रिय अछि। बेलपत्र बिना शिव पूजा अधूरी मानल जाइत अछि। बेल के अनेक नाम से जानल जाइत अछि और अब मैथिली में बेल, हिंदी में बेल, अंग्रेजी में वुड एप्पल वा बैल फ्रूट। बेलक गाछ मध्यम ऊँचाइक होइत अछि बाहुल एकर डालीमे तीखा काँट होइत अछि। गाछ सुखाड़ आ कठिन जमीनमे सेहो जीबैत अछि। बेलपत्रक विशेषता भनो तीनटा पत्ती एकसँ जुड़ल रहैत अछि। ई त्रिदेव जहग ब्रह्मा, विष्णु, महेशक प्रतीक मानल जाइत अछि। गर्मीक शुरुआतमे बेलमे फूल फोटैत अछि ओ छोट, सफेद आ मीठ सुगंधवाला। मधुमक्खी आ तितली एकर दीवानी होइत अछि। फूलक बाद छोट-छोट हरियर फल लगैत अछि। भन धीरे-धीरे ई बड़ होइत जाइत अछि। पूरा पाकबामे 10-11 महीना लगैत अछि। पाकल बेल बाहरसँ पीयर-हरियर रंगक होइत अछि और एकर खोल एकदम कठोर होइत अछि, जेना प्रकृति एकरा पत्थरसँ बनेने होय। बेलक बाहरी खोल एतेक कठोर होइत अछि कि एकरा फोड़बामे जोर लागैत अछि। एहि लेल एकरा वुड एप्पल कहल जाइत अछि। भीतरसँ निकलैत अछि नारंगी भूरा गुदादा, चिपचिपा, रेशेदार आ मीठ खट्टा। एकर सुगंध मन प्रसन्न कफ दैत अछि। मीठ स्वाद एकदम अनोखा और खट्टा आ हल्के कसैला। एक बेर चाखी लेलहुँ तऽ जिंदगी भर नहि बिसरब। गर्मी में बेलक शरबत का बनला एकटा गिलास पिबैत देरी पूरा शरीर ठंडा भऽ जाइत अछि। डॉट पर ब्लॉक। बेल पेटक सबसँ पैघ मित्र अछि बड़। दस्त, पेचिश, कोलाइटिस में बेल रामबाण दवाई जकाँ काज करैत अछि। बेल प्रकृतिक सबसँ ताकतवर कूलिंग एजेंट अछि। लू आ हीट स्ट्रोक सँ बचेबाक लेल गर्मी में रोज बेल शरबत पियौ। बेल में एंटीऑक्सीडेंट आ विटामिन सी होइत अछि, जे रक्त के शुद्ध करैत अछि, त्वचा के चमकदार बनबैत अछि। बेलक पत्ती आ फल में फेरोनिया लैक्टन होइत अछि, जे रक्त में शर्करा के नियंत्रित करबा में सहायक मानल जाइत अछि। बेल में बेटा कैरोटीन आ थायमिन होइत अछि, जे हृदय के मजगूत रखैत अछि आ कोलेस्ट्रॉल कम करबा में मदद करैत अछि। बेल में विटामिन ए भरपूर होइत अछि, जे आँखि के स्वस्थ राखैत अछि। रतौंधी आ कमजोर नजर में लाभदायक। बेलक जड़ि आ छाल काढ़ा बनेने खांसी, दमा आ सांसक तकलीफ में राहत दैत अछि। सिर्फ फल नहि दए बेलक पत्ती, जड़ी, छाल सबटा औषधि अछि। एकटा पूरा दवाखाना एकहि गाछ में। बेल मुरब्बा कंचई एकटा परंपरागत मिठाई जे साल भर राखि सकैत छी। मिथिलाक घर-घर में बनैत अछि। बेलक चटनी चामरा खट्टा मीठ तीखा एक संग रोटी संग खाउ दही संग खाउ तोहर स्वाद मुंह में रहि जाइत अछि। मिथिलाक रसोई में बेलक विशेष स्थान अछि। गर्मी में शरबत, व्रत में प्रसाद, बीमारी में दवाई, बेल सबठाम उपयोगी। महाशिवरात्रि, सोमवारी व्रत में बेलक शरबत आ बेलपत्र चढ़ेनाइ पुण्यदायक मानल जाइत अछि। मार्च सँ मई बेलक सीजन। किसान लंबा बांस सँ फल तोड़ैत अछि, कारण गाछ में कांट होइत अछि। गर्मी में बाजार में बेलक ढेर लागि जाइत अछि। एकटा बेल मात्र 10-30 रुपया में गुना सस्ता, मुदा गुण में अनमोल। बेलक सबसँ बेसी उत्पादन होइत अछि बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आ नेपालक तराई क्षेत्र में। ध्यान राखू प्रज्ञे, कच्चा बेल बहुत कम खाउ। मधुमेहक रोगी डॉक्टर सँ पूछि कऽ लिअ, बेसी मात्रा मे कब्ज भऽ सकैत अछि। आधुनिक विज्ञान सेहो मानैत अछि मग बेलमे एंटीबैक्टीरियल आ एंटीफंगल गुण होइत अछि। प्राकृतिक दवाई बिना साइड इफेक्ट। बेल एकटा फल नहि, ई धर्म, आयुर्वेद आ मिथिलाक संस्कृतिक सबसँ पवित्र उपहार अछि।